हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम हेल्दी पराठाके रेसिपी लऽ कऽ एलहुँ जे हम शेयर करै लए जा रहल छी अहाँ सबसँ। एतऽ हम सबसँ पहिले गैसपर एक कड़ाही चढ़ा देलियै आओर एकरामे दऽ देलियै मखान। ई जे यऽ एक कटोरी मखाना लेने छी जे मिथिलाके आन बान शान छै, सबके पसन्दीदा, कैल्सियमसँ भरपूर आओर हेल्दी। आओर मखाना तऽ सबके बहुत ही पसन्द अबै छै। आओर एतऽ हम मखाना सब बहुत स्वादिष्ट रेसिपी हम अहाँ सबसँ शेयर कऽ रहल छी। 3 से 4 मिनट तक क्रंची होइ तक मखानाके भुजि लेलियै आओर एकरा हम प्लेटमे निकालि लेलियै आओर एकरा ठण्डा होइ लेल 3 से 4 मिनट तक छोड़ि देबै। आओर देखियौ, ठण्डा भेला बाद हल्का ने क्रंची भऽ गेलै। आओर एकरा हम जारमे डालि कऽ एकदम फाइन पाउडर आटा जकाँ बना कऽ तैयार कऽ लेबै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब, लाइक जरूर करब दोस्तों। आओर देखियौ, एकदम फाइन पाउडर बनि कऽ तैयार भऽ गेलै। ओहिके बाद हम एक बॉलमे एतऽ लऽ रहल छी ये आलू। एतऽ मीडियम साइज कनि नमहर छै, एतऽ हम दूगो आलू लेलहुँ। अगर ज्यादा बनबैके यऽ तऽ चारि गो, पाँच गो, अपना पसन्द अनुसार ज्यादो आलू लऽ कऽ बना सकै छी। आओर आलू जे छै से उबलल छै आ एकरा हल्का गर्मेमे मसैल लेलियै, जाहिसँ कि एहिमे कोइ लंग्स गुठली नहि रहतै। आओर आलूके मसलला बाद एहिमे हम जे मखानाके पाउडर तैयार केने रहियै, ओ दऽ देलियै। एहिके बाद एतऽ हम लेलहुँ गेहूँके आटा। आओर एहिके बाद हम लऽ लेलहुँ अजमाइन, एहिके बाद मंगरैल। आओर एहिमे हम लऽ लेलहुँ कनि हरियरका मिरचाइ काटल या मिरचाइके पेस्टो लऽ सकै छी। अगर नहि खाइ छी तऽ नहियो दऽ, ओना बच्चाके बनबैके बना रहल छी तऽ नहियो दऽ सकै छी, अपना तीखा अनुसार राखि सकै छी। आओर कनि चिली फ्लेक्स अगर पसन्द यऽ तऽ दऽ सकै छियै, लेकिन कस्तूरी मेथी देनेसँ ने आओर स्वादिष्ट बनि जाइ छै। एतऽ कस्तूरी मेथी देला बाद एतऽ हल्दी पाउडर दऽ देलियै। ओहिके बाद स्वाद अनुसार नमक दऽ देलियै आओर हरी धनिया पत्ती काटल दऽ देलियै। आओर एहि सबके दऽ कऽ सबसँ पहिले एकरा हम चम्मचेसँ मिलेबै, किएक तऽ उबलल आलू छै तऽ आलू तऽ गीला छै, ओहि दुआरे पहिले बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ लेबै। आओर दोस्तो, याद रखैके छै, पहिले पानि नहि दैके छै। अगर जरूरत पड़त तबे हल्का पानिके छींटा मारिकऽ दऽ सकै छी। आ एहिके बाद एहिमे हम लऽ लेलियै दही। दही तऽ सबके पास घरमे उपलब्ध रहबे करै छनि, तऽ दही जे छै ओहो गीला छै, ताहि दुआरे पानि नहि देबै। आओर ध्यान रखैके छै, शुरूमे जे अगर पानि दऽ देबै तऽ खराब भऽ जेतै आओर पराठा नहि बनतै। ओहि दुआरे एकरा जाहिमे गीलापन जे रहत, ओहिसँ बढ़िआँसँ पहिले मिक्स कऽ लेबै। तकर बाद अगर जरूरत पड़ला बाद, जरूरत पड़ला पर हाथमे पानि लगा कऽ एकरा मसैल देबै, आटा डो तैयार कऽ लेबै। आओर जेना रोटीके आटा तैयार करै छियै ने, तेनाहिए करबै, लेकिन ओहिसँ हल्का कड़ा रखैके छै डो। आ देखियौ, 3 से 4 मिनट लागि गेलै मसलैमे बढ़िआँ जकाँ। आओर देखियौ, एना बढ़िआँ जकाँ डोके तैयार कऽ लेलियै। आओर एकरा हम 3 से 4 मिनट तक छोड़ि देलियै। आओर तकर बाद एना गैसपर एक हम तावा चढ़ा, तावा चाहे जाहिमे बनबै छी रोटी, पैनोमे कतेक गोटा बनबै छथिन, जाहिमे पसन्द ताहिमे बना सकै छी। एतऽ हम तावा लेलहुँ आओर एकरा हम लोइ बना कऽ तैयार कऽ लेलियै। छोट, नमहर, मीडियम, जेहन पराठा बनायब, ओहि अनुसार लोइ बना लेब। आओर देखियौ, एतऽ हम हल्का गेहूँके आटाके परथन, मतलब सूखल आटा लगा लेलियै। आओर एकरा हम हल्का हाथसँ बेलबै धीरे धीरे, जाहिसँ कि टूटे नहि। आओर दोस्तो, बहुत ही स्वादिष्ट हेल्दी बनै छै। आओर दोस्तो, चैनल पर पहिलुक बेर छी, अगर हमर रेसिपी देखै छी, सब्सक्राइब नहि केने छी, तऽ प्लीज दोस्तों, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। एतऽ हम बहुत सिम्पल आओर आसान तरीकासँ अहाँ सबसँ शेयर कऽ रहल छी हेल्दी पराठा। बच्चाके लंचमे हो, चाहे बड़ाके लंचमे, या घरमे जब मन हो तब एहि तरहके पराठा बना कऽ खा सकै छी। एकदम सिम्पल छै। आओर देखियौ, एना पराठा बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखियौ, आओर ज्यादा पतलो नहि छै आओर ने ज्यादा मोटा छै। एना तावा जे छै सेहो गरम भऽ गेल छै। जेना रोटीके सेकै छियै, तेनाहिए तावापर दऽ कऽ सेक लेबै। अगर इच्छा यऽ तऽ दुनू तरफ तेल घी लगा सकै छी, लेकिन पहिले हम एतऽ सूखल बना कऽ लास्टमे एतऽ हम सेक लेबै। आओर एनाहिए कऽ कऽ हम सब पराठाके बेल कऽ तैयार कऽ लेलियै। एकदम परफेक्ट बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर हँ दोस्तो, सब कोइ बनेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हमहूँ एतऽ बहुत सिम्पल तरीकासँ आओर बहुत कम सामानसँ अहाँ सबसँ शेयर कऽ रहल छी। देखियौ, ऊपरसँ हल्का घी दऽ देलियै आओर घी या तेल, रिफाइन तेल जे पसन्द, ओहिमे दऽ कऽ सेक सेक जेना पराठा सेकै छियै तेनाहिए एतऽ मखानके पराठाके सेक लेबै। एकदम परफेक्ट बनि कऽ तैयार होइ छै। आओर दोस्तो, एहिमे जे मखाना जे देने छियै पीस कऽ, तऽ एहिमे हमरा एहिठाम किनको पते नहि चललनि जे एहिमे मखानाके पराठो होइ छै। आ बहुत ही लेकिन स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै आओर एकदम सॉफ्ट मुलायम बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ, आओर अगर सफरोमे जा रहल छी तऽ एहि तरहके पराठा बना कऽ लऽ जा सकै छी आओर बच्चाके लंच या जब मन तब बना कऽ खा सकै छी। गरमा गरम पूरी पराठा जे यऽ ओहिसँ ज्यादा स्वादिष्ट मखानके पराठा बनि कऽ तैयार होइ छै। अपना पसन्द एकरा कोइ भी सब्जी चटनीके साथ खा सकै छी। एकदम परफेक्ट बनि कऽ तैयार होइ छै। अचारोके साथ खा सकै छी, लेकिन ई पराठा एहन छै जाहिमे कोइ चीजके जरूरते नहि पड़ै छै। बस ओनाहियो फोल्ड कऽ कऽ सॉस चटनी चाहे सिम्पलो खा सकै छी आओर बहुत ही सॉफ्ट मुलायम बनि कऽ तैयार होइ छै। आओर दोस्तो, सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब, लाइक कऽ लेब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।